सेहो वकील। हमरा खानदानमे 7टा वकील, तऽ बुझिते छी कतेक डर भेलै। से आइ दू दू टा वकीलके चक्करमे अपना सब गोटे एतऽ ओझरायल छी। एक तऽ प्रिया रानी जी आइ धऽ कऽ सबके घेर देलखिन, आ दोसर पत्रकार। पत्रकारसँ हमरा बड्ड डर होइत रहैए, से ई रोशन सङ्गे सङ्गे आइ आबि गेल, आइ हमरा एतऽ ठाढ़ करबाइए देलक। अहाँ सब बुझै छी, हम कविता तऽ लिखै नहि छी, लेकिन हमरा लेल सौभाग्य बात है आइके लेल ई भेल जे जाहि कविता हमसभ नहि लिखै छी, तैँ आइ हमरा सबसँ पहिले आदरणीय धीरेन्द्र कुमार सरके कविता पढ़बाक मौका भेटल अछि। तऽ हुनकर आइ जे किताब लोकार्पित हैत, ताहिसँ हम अनठेकानी दूटा किताब, दूटा कविता अहाँ सबके लेल पढ़ैके कोशिश करै छी। कविताके लेल कहल जाइ छै जे जतेक पढ़बै ततेक ओकरा तहमे पहुँचल जाइ छै, मुदा एखन हम एके बेर पढ़लहुँ हँ, तैँ हिनकर एकटा कविता छनि सवाल। ऐं यौ, ओ जे छथिन कपसिया बाली, हुनका अहाँ चिन्है छियनि? हँ हँ, किया नहि चिन्हबै? ओ जे रमाकान्त बाबूके कनिया छथिन, हुनके तऽ कहै छी ने? हँ हँ। अरे वएह ने जे श्यामाकान्त बाबूक पत्नी छथिन? हँ हँ। अरे नहि नहि, जानै छियनि अहाँ? वएह ने रमेशक माय भेलथिन। अच्छा अच्छा, अहाँके पूरा नहि बुझल अछि। वएह महेशक पितियाइन सेहो छथिन ने? अच्छा अच्छा। अरे सुनू ने, वएह तऽ कमलके मौसी हेथिन। ओ से कहाँ बुझल छल? अरे नहि बुझलियै? ओ तऽ बुचकुनके पीसी सेहो हेथिन। आर की कहू, आब तऽ ओ राजूक बाबी सेहो भऽ गेली है आ संजूक नानी सेहो। तैयो इएह पूछै छी जे हुनका चिन्है छियनि कि नहि? बुझू तऽ सबटा कहिए देलहुँ, आब कते चिन्हबनि यौ? केहन केहन सवाल करै छी अहाँ! ई एकटा सवाल, एकटा हम आर कहि दै छी। ई मनीष जी हमरा कहला जे कि सरके एकटा कविता छनि, ओ जरूर पढ़ब। ठीक ओहिना होइ छै, ठीक ओहिना जेना होइ छै हमरा अहाँके सपना, सेहो होइ छै संवेदना। होइ छै ठीक ओहिना जेना होइए हमरा अहाँके सपना, सेहो होइ छै संवेदना। जेना होइए हमरा अहाँके, सुखमे हँसै छै आ बड़ दुखमे कनै छै सपना। हमरा अहाँसँ बेसी बात जनै छै सपना। बुझू तऽ बन्दो आँखिमे कते बात बुझै छै, जे नहि बुझल हैत हमरा अहाँके, सेहो बात बुझै छै सपना। कखनो कऽ हिलकोरऽ लगै छै, लै हिलकोर लै छै साउनक पुरबिया जकाँ, आ एकदम निच्चाँ उतरि कऽ बरसै छै फूहीक बरखा जेना। लागत सुरुजक किरणमे चमकैत हरियर पातक कोर जकाँ आ 7टा रंगमे गतानल पनसोखाक छोर जकाँ। लगबै लगबियौक गुदगुदी तऽ उछलऽ लगै छै आ अतिशय पीड़ामे गुड़कऽ लगै छै। जागलमे तऽ तंग करिते छै, सुतलोमे आँखिमे घुसि जाइ छै सपना। बेसी किछु कहियौ तऽ हमरे अहाँ जकाँ रुसि जाइ छै सपना। ठोकर लगला पर ओकरो पैर लटपटाइ छै ओहिना, जखन होइ छै असह्य वेदना तऽ ओहो छटपटाइ छै ओहिना, जखन लगै छै पीठमे छुराक घाव तऽ ओकरो शोणित बहै छै। दाँत पीस कऽ असह्य वेदना हमरे अहाँ जकाँ ओहो सहै छै। सपनाके जखन लगै छै घाव तऽ ओहिना नहि सुखाइ छै, कतबो करियौ उपाय बहुत दिन तक दुखाइ छै। हँ यौ, सपनोके होइ छै संवेदना, जेना होइ छै हमरा अहाँके। बहुत बहुत धन्यवाद।